हो हुक्का लोली, हो हुक्का लोली। गेलहुँ बौआ, कोनो सल्ले करऽ गेल बुझलहुँ। हमरा जेना बुझाइ हो ओहो मानि ले बुझलहुँ। तू कनि पढ़ाइमे ध्यान दही। सब दिन तऽ जाइते छी पढ़ऽ, देखबे करै छौ। आ जीजा, हँ हँ, तोरा सबके लागि 20 लाख 30 लाख कथी जे दऽ के अभी 20 लाख चढ़ा देबो, पढ़ि लेतै लोक तऽ ठीक रहतै। ओ हमरा लग कहाँ है से हम देबै तहन। कथी भेलो बौआ? कैला हाथ पकड़ने छह भगिना? ये कैला ओना मुँह लटकेने छ? कथी भेल जी? की जाने गेली बौआ, हम तऽ बैठले छियै जगह। बौआ, ई कोनो ऑस्ट्रेलिया तस्ट्रेलिया नहि जेतै। आब जेतै तऽ कहत से हमरा अलग कऽ देत, सब फाँकि देतै, तब अपन जतऽ जाओ अपना सम्पत्ति बेचके। कते निमन गेला, अभी घर से बाहर निकले छ तऽ दूसरे रंग। कथी भेलो से कह ना। छोड़ ने, हम सबके बुझै छी, तोरो चिन्ह लेलियै। हमरा? तहूँ उम्हरे खाली बजै छ। हमरा दिया कहै छ? हाँ। हम कैला बजबे? हमरा लागी तो दुनो भगना हमरा, एगो दहिना है, एगो बम्मा है। दहिना दुनो हाथ हम में। सब चिन्है छी। नाश्ता खाना ना। नाश्ता खियबही ना? हमरा कहबे, हमरा तऽ किनका हरदी चूना पीस के ला। नाश्ता भऽ गेल। कथी भेल हँ? कुत्ता काटि लेलक। कुत्ता? रे, घर में कौन कुत्ता है? दो मामा, कथी कहतो, ई कुत्ता काटि लेलकै। भौजी होते घास उस काटि देने घरमे, कुछो बजैत रही तऽ मारे मारे झगड़ा करैत रही। झूठे कहियो कुत्ता काटि ले घरमे, कहूँ कुत्ता गेलियै। तोहर घरवाली तोरा अगरबत्ती देखतो, देखू ना, देखू ने, जूता चप्पल से तोर मारतो। चुप रह। तोर बड़का बनै छै। कथी कथी बजैत रहै छै, चुप ना। हम बजै छी, हम बजै छी। ओकरा तो 20 लाख रुपया देबै। एहि बेर हम की से की कऽ देबै घरमे। देखै छौ मामा, केना बजै? हम कोन दिन केहन समयमे चलि एलियै यऽ? कथी सोचि के एलियै आ कथी देखै छियै रे? हम तऽ ई घरके देखै छी कहिया से, बूढ़ बुढ़िया देखैत रहबै, दीदी जीजा हमर। कथी देखै छलहुँ? 20 लाख रुपया जे लगतै, 10 लाख में हमर है ना, हमर है ना। रे, सब तोरे सबके ह। तऽ हम अपन 10 लाख केला देबै ओकरा पढ़ाइमे? रे, अभी लगानी जे नहि लगेबो केकरो में तऽ ऑटो फेर दोस्त हम दोबर के ना। हम केहन के लगानी लगेबै हैं? ओ विद्या हमरा फाँटि के देतै? अभी तक लग कते लगानी लगल के कते पैसा खर्च है, ईमानदारी पूर्वक कहू तऽ। हम तऽ खर्चा भेल है। हाँ, वैसे देती हमरा फाँटि के? देतो, पढ़ि लिख के वो कमतो तऽ तोरे सबके लागि देतो। सबसे छोट बच्चा है नहीं? हाँ हाँ, बढ़िया। भाई में तो छोट है, तो तोरे नहीं देखतो तऽ केकरा देखते? ई तऽ चुप। बूढ़ भऽ गेलै। बेसी ज्ञान नहीं बाँटब, बड़ ज्ञानी भऽ गेला है। जा, अपना बेटा लग ज्ञान बटिया। पढ़ि लिख के कहना हमरा दे है। सही कही हमर कन्या, बुड़बक सब ओकरा बनेने रहै छौ तो सब, लेकिन सही बात कही। देखै छौ, सही बात कहै छै। पढ़ि लिख तऽ बढ़िआँ रहतै। ठीके तऽ कहलको। आब तऽ भैगनो हमरा एहन बात कहै। पूरा घर के लोग एक भरल छ ने, हम छोड़ के चलि लेबो घर। तोहर सबके घर हो बौआ, तू सब केनाहितो नीक भऽ के रहबा से नीमन है। आयो जीजा। हाँ। केहन कुत्ता पोसने छ से घरे के लोग के कटे? मामा, नहीं बुझ, दहेज में देने कुत्ता, बियाह केलखिन ने तऽ कुत्ता के सेटे लऽ कऽ अलै, वही कुत्ता कटै छै एखन तक घरे। ओ। मजाक सूझै छौ, मजाक सूझै छौ? पूरा घर के लोग एक भऽ के हमरा तो सब बेइज्जत करै छै। सही कही हमरा, सब एक छै। जे लोग सुनतै तऽ कथी कहतै से कहता दीदी। कथी कहतै? जनता करे जाइ छै। कनिया काटि लेलकै या। देखू देख दू ना एना नहि करू ना देख दू ना कते दाँत गड़ि गेलै कते बड़का घाव भऽ गेलै कते पीड़ा भेल होतै एतेक बड़का पाप हमरा से भऽ गेलैया इतकीस में हमरा वो सब आस नहीं रही कितने गलती हम कर लेलिए यानी सुनू ना हम एते बदमाश छियै एते निर्दयी छियै हम अहाँके नहि मानै छी घर के आदमी ई परिस्थिति हमरा एहन बना देलक हम एहन नहि छी देखियौ तऽ एतेक बड़का गलती हम खो लेली हम की करू हम से कपार फोड़ि लू हम सुनू ना ओना नहि पिताब ना कि हमरा आप माया नहि कोन कनाई है हम बुझी छी हमरा से गलती बोले मारू हमरा लू मारू मारू जते मन होइए तते हमरा मारू लेकिन हमरा से नहि पिताबी नहि ताकू ना नहि सुनू ना अहाँके नहि मानै छी माँ से नहि प्रेम करै छी अहाँके देख कटि हम अपने हाथ अपने काटि लेबै हम हमहूँ ओते पीड़ा भोगबै जते अहाँके भेल हवे हौ जीजा हाँ हाँ जब देखे छह दुनू भाई में मेल न है लड़ाई भ रहल ह हाँ हाँ तऽ कैला नहि फाट कर दै छह बोली फाटे कर दह दुनू कोई मिल के रहते अपन ओ उहे तऽ हम सोचै छियै कथी सोचतै मामा ई सब दिनसँ हम कहै छी फाटि चीर दह टेंशनसँ तू मुक्त रह झूठेके माया मुँहमे पड़ल है हमर बातके ध्यान नहि दी कुछ आब हम कथी कही जज जे मन हो से झेला आ हम तऽ कहबे नहि करब करबा तऽ तू सब आँय हँ अब सोचै छियै आब एकरा सबके नहि बनतै फाटिए देबै तू कैला कहने छै दीदी एने आ। एने आ। तू कैला कहने छै कह नहि कह कैला कहने छै चुप ना चुप चुप ओ कथी कहियो एहनो बूढ़मे कते काम करै छै घरमे से नहि पूछब लेकिन तैयो कोनो वैल्यू नहि दै छै देख जीजा एगो एहनो औरत होइ छै तोरा झोपड़ीके महल बना दै छै रे ओकर संस्कार सब चीज से लऽ के गुण संस्कार ई सबके से लऽ के झोपड़ियोके तोरा स्वर्ग बना दै छै महल बना दै छै एगो एहनो औरत होइ छै जे तोरा महलो रहतौ ने तऽ ओकर शैतानी से ओ महल एगो झोपड़ियो से बदतर बना नर्क बना दै ताहि दुआरे कहै है कि बियाह जे होइ है शादी विवाह सोचि समझि के करक चाही हँ तऽ अब ओहने संस्कारी देख कऽ करबै अब एगो बाकी है ने आ तू ओहि टाइममे तऽ हमरा तऽ नहिए लगेला जब भगना के देखाबऽ के रहल अपने मन से चलि गेला रे हम तऽ अपन भगना के लागि संस्कारी खोजने रहलियै ने ओहि टाइममे तऽ ओहि टाइममे तऽ हमरा तू बजेबे नहि कैला आब कर देख रहल छियौ देख रहल छौ कि पूरे नरक बना देलकै घर के हम तऽ कहबे कहलियै ने अब देख कऽ संस्कारी खोजि कऽ करबै ने आब जे छोटका ह छोटका के आब जे करे है तऽ एकदम सोचि विचारि के हँ संस्कारी होय तेहन करे है हँ अब जेकर ओहन नाम होय पहचान होय तेहन के करबो हो ना तब बरकत होतो। चारि गोड़ाके पूछि कऽ बढ़िआँसँ देख कऽ करबै, एगो बाँकी है ने। हम तऽ कहबे करबो जीजा, करबा तऽ तोहे सब करबह। आ दीदी ओना नहि कान रे, दिन सबके अतै, एक दिन तोरो निमन होतो। नहि कान दीदी, नहि कान रे, सब ठीक भऽ जेतौ। खाना ना तो जइया। हमरा कैसे खाइ ला एहि घर में? हम नहीं खबो आब एहि घर में, जब तक नीमन नहीं होतो तब तक हम जीजा एहि घर में नहीं खबो आब हम, आ नहीं अबो। ले हम जाइ छियो, निमन से रहिए, कुछ होतो तो कहिए, हमरा फोन करिए। नाश्ता खाना ना तो जइहा। नहीं जीजा, चाहे खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।